समाचार में स्वागत अछि। वडा दशैं अंतर्गत बुध के मुख्य दिन अर्थात विजयदशमी मान्यजन से टीका आ आशीर्वाद लऽ कऽ मनाओल जाइत अछि। 9 दिन धरि शक्तिपीठ तथा दुर्गा मंदिर में नवदुर्गाक पूजा आराधना कऽ कऽ बुध के माता दुर्गा भवानीक प्रसाद स्वरूप मान्यजन से टीका आ जमरा ग्रहण करैत हर्षोल्लास पूर्वक मनाओल जाइत। साइत में टीका ग्रहण करेबा सबके लेल पंचांग निर्णायक समिति भिनसर 11 बाजि कऽ 51 मिनटमे उत्तम साइत तोकने छल। यद्यपि दुर्गा भवानीक प्रसाद ग्रहणक लेल कोनो साइत आवश्यक नहि रहल आ बुध दिन भोरसँ टीका जमरा आ आशीर्वाद ग्रहण कऽ कऽ सबके जनाओल गेल। नवरात्रामे तराई मधेशक जिला सबमे रहल शक्तिपीठ तथा दुर्गा मंदिर सबमे दर्शनार्थी सबके भीड़ लागल अछि। विभिन्न स्थानमे मेला लागल अछि। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी वडा दशैं के टीका ग्रहण कयलनि अछि। राष्ट्रपति भण्डारी वडा दशैंक विजयदशमीक दिन बुध दिन राष्ट्रपति भवन शीतल निवास मे गुरु सभ देवराज आर्याल आ खेमचंद्र ढकालक हाथ सँ वडा दशैंक टीका ग्रहण कयलनि अछि। तहिना राष्ट्रपति भण्डारी गुरु सभक अर्याल आ ढकाल के वडा दशैंक टीका लगा कऽ दक्षिणा देने छलथि। ओ अवसर मे ओ बेटी जमाय भाइ पुतोह सहितक परिवारजन सभकेँ अपन निजी सचिवालय, राष्ट्रपति कार्यालय, कर्मचारी सभक आ सुरक्षाकर्मी सभकेँ सेहो वाडा दशैंक टीका लगौने छलथि। नेकपा एमालेक अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली वडा दशैंक टीका ग्रहण कयलनि अछि। झापाक दमक स्थित अपने निवासमे रहल ओली विजयादशमीक दिन आइ बुधदिन बाबू मोहन प्रसाद ओली आ बड़की माई हरिमाया ओलीक हाथसँ वडा दशैं टीका ग्रहण कयलनि अछि। उहे अवसरमे ओ पत्नी राधिका शाक्य ओलीके सेहो वडा दशैंक टीका लगौने छलथि। मैले पनि लगाइदेऊ त। वाह वाह वाह, हुन्छ हुन्छ। स्वयंवरमा माला लगाइ। उहे कालमे ओली रिश्तेदार आ सर्वसाधारणके सेहो टीका लगौने छलथि। पार्टीक स्थानीय नेता कार्यकर्ता समर्थक शुभेच्छुक टीका जमरा लगा कऽ आशीर्वाद देने छलथि। मुलुकी अपराध ऐन संहिता उपभोक्ता के कोनो बहाना सँ ठकऽ वाला के दंड सजाय व्यवस्था कयने अछि। अखाद्य वस्तु बिक्री, मिसावट, कृषि अभाव, सृजनात्मक सहित काज करबाक मे ई ऐन 5 वर्ष धरि के सदस्यहित व्यवस्था कयने अछि। एक रिपोर्ट। अपना सब कोनो ने कोनो वस्तु हरेक दिन उपभोग करिते रहै छी। अपना सब हरेक दिन खाद्य पदार्थ सहितक उपभोग्य सामान किन बाजार आ दोकान में पहुँचै छी। कतेको जागरूक उपभोक्ता सब सामानक गुणस्तर, वजन, बनल मिति आ प्रयोग करबाक लेल अयोग्य होवला मिति मोल सहित में ध्यान दऽ कऽ सामान खरीद करै छै। मुदा कतेको उपभोक्ता व्यापारी आ दोकानदार प्रति विश्वास कऽ कऽ सामानक मापदंड पर ध्यान नहि दऽ खरीद कऽ लै छै। एहन अवस्थामे किछु व्यापारी आ दोकानदार ग्राहकके ठकऽमे सेहो पाछा नहि पड़ै छै। अखाद्य वस्तु आ गुणस्तरहीन वस्तुके प्रयोगसँ उपभोक्ताके स्वास्थ्य पर सेहो असर पड़िते रहै छै। एना कऽ उपभोक्ताके ठकऽवला पर अंकुश लगेबाक हेतु मुलुकी अपराध ऐन संहितामे दंड सजायक व्यवस्था कयल गेल छै। की छै ऐनमे? मुलुकी अपराध ऐन संहिता संहिताके दफा 107 के 1 मे लिखल छै, केओ सर्वसाधारणसँ खायवला, पियवला आ सेवन करऽवला पदार्थमे खाय, पिय आ सेवन नहि करऽवला कोनो हानिकारक पदार्थ वा खाय, पिय वा सेवन करऽ सकऽवला कमसल पदार्थ वा हानिकारक रासायनिक पदार्थ मिसावट कऽ उत्पादन करऽ, बिक्री वितरण करऽ वा म्याद कटल वा मिसावट भेल खाद्य पदार्थ बिक्री वितरण करऽ वा निर्धारित स्तरसँ न्यून स्तरक खाद्य पदार्थ वा अखाद्य पदार्थ बिक्री वितरण करऽ वा पैठारी करऽ वा बिक्री वितरणक लेल नहि राखबाक चाही कहि कऽ कहल गेल छै। मिसावट केनिहार के 5 वर्ष कैद। इहे दफा के उपदफा 2 में एना क मिसावट आ कम गुणस्तरक सामान बेचला पर कार्रवाई के व्यवस्था कयल गेल छै। जाहि अनुसार एहन किसिमक कसूर करऽवला आ कराबऽवला व्यक्तिके 5 वर्ष धरिक कैद आ 50,000 रुपैआ धरिक जरिमाना हेबाक ऐनमे व्यवस्था कयल गेल छै। तहिना मुलुकी अपराध ऐन संहिताके दफा 108 मे खराब खाद्य पदार्थ के नीक कहि कऽ बेचऽ आ खाद्य पदार्थ के उच्च गुणस्तर के कहि कऽ बेचऽ निषेध कयल गेल छै। ऐनमे लिखल छै, केओ कोनो एक खाद्य पदार्थ के दोसर खाद्य पदार्थ छै कहि कऽ वा न्यून गुणस्तरक खाद्य पदार्थ वा अखाद्य पदार्थ के उच्च गुणस्तर के खाद्य पदार्थ छै कहि कऽ झूठ बाजि कऽ वा कोनो उच्च गुणस्तर के खाद्य पदार्थ में निम्न स्तर के खाद्य पदार्थ वा अखाद्य पदार्थ मिसावट कऽ बिक्री वितरण नहि करबाक चाही कहि कऽ कहने छै। गुणस्तरहीन के गुणस्तरीय कहि कऽ बेचला पर 5 वर्ष जेल। गुणस्तरहीन खाद्य पदार्थ के गुणस्तरीय कहि कऽ बेचऽ वाला के सजायक व्यवस्था ऐन सँ कयल गेल छै। जाहि अनुसार एहन कसूर करऽवला वा कराबऽवला व्यक्तिके 5 वर्ष धरि कैद वा 50,000 रुपैआ धरि जरिमाना वा दुनू सजाय हैत कहि कऽ व्यवस्था कयल गेल छै। मुलुकी अपराध ऐन संहिता खाद्य पदार्थ वाहेक आओर सामानक सम्बन्धमे सेहो गुणस्तर घटा कऽ वा मिसावट कऽ कऽ बेचऽमे प्रतिबन्ध लगौने छै। ऐनक दफा 109 के 1 मे लिखल छै, कोनो खाद्य पदार्थ बाहेक कमसल वस्तुके नीक वस्तु कहि कऽ वा एक वस्तुके दोसर वस्तु छै कहि कऽ झूठ बाजि कऽ वा कोनो वस्तुमे ओहि वस्तुके गुणस्तर घटबैत मिसावट कऽ कऽ बिक्री करऽ वा कोनो वस्तुमे रहल लेबल बदलऽ वा म्याद कटल वस्तु बिक्री नहि कयल जेबाक चाही कहि कऽ कहल गेल छै। गुणस्तर घटा कऽ बेचला पर 3 वर्ष कैद। एना कऽ गुणस्तर घटा कऽ खराब के नीमन कहि कऽ वा मिलावट कऽ कऽ कोनो वस्तु बेचला पर ऐन कार्रवाई के व्यवस्था कयने छै। ऐनक दफा 109 मे लिखल छै, कसूर करऽवला वा कराबऽवला व्यक्ति के 3 वर्ष धरि कैद वा 30,000 रुपैआ धरि जरिमाना वा दुनू सजाय हैत कहि कऽ ऐनमे व्यवस्था कयल गेल छै। कृत्रिम अभाव केनिहार के 5 वर्ष कैद। गुणस्तरहीन सामान बेचनिहार के संगहि सामान भइयो कऽ बाजारमे अभाव सृजना केनिहार, बाजारमे अभाव करबाक उद्देश्य लऽ जमा केनिहार आ जमा कयल सामानसँ अनुचित नाफा लेनिहारके सेहो कार्रवाईके व्यवस्था कयल गेल छै। ऐनक दफा 110 मे केओ कोनो उपभोग्य वस्तुके बाजारमे कृत्रिम अभाव खड़ा कऽ ओहन वस्तुके मोल वृद्धि करऽ वा ओहन वस्तु अधिक मोलमे बिक्री करऽ वा कराबऽ वा ओहन वस्तुके बिक्रीसँ अनुचित नाफा लेबाक उद्देश्यसँ ओहन वस्तु बिक्री वितरण नहि कऽ ढेरियाबऽ वा संचित कऽ राखऽ वा जमाखोरी नहि करबाक चाही कहल गेल छै। इहे दफाके उपदफा 2 मे कार्रवाईके व्यवस्था कयल गेल छै, जाहि अनुसार कसूर करऽवला वा कराबऽवला व्यक्तिके 5 वर्ष धरि कैद आ 50,000 रुपैआ धरि जरिमानाके व्यवस्था कयल गेल छै। नेपालक संविधान 2072 उपभोक्ताके अधिकारके मौलिक हकमे समावेश कयने छै। संविधानक धारा 44 मे उपभोक्ताके हक अन्तर्गत प्रत्येक उपभोक्ताके गुणस्तरीय वस्तु प्राप्त करबाक हक हेबाक कहल गेल छै। ओना उपभोक्ताके हक हित संरक्षणक लेल पहिनहु ऐन कानून बनल छल, मुदा व्यवहारमे कार्यान्वयन नहि भेलासँ उपभोक्ता ठकाय बाध्य बनैत आयल छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली। ओना साइकिल चोरीक विषय आब हमरा अहाँक लेल सामान्य विषय भऽ गेल छै। जतऽ मोटरसाइकिल दिन देखारे गायब भऽ जाय, ओतऽ साइकिलके कोन बात। चोरी केनाइ ओतेक आसान काम नहि छै, मुदा कने एहि चोरीके नीकसँ देखल जाय जेकर चोरीके तरीका गजब छै। एकर कहै छै आँखि बंद डिब्बा गायब। एक रिपोर्ट। कृपया ध्यान दऽ कऽ देखल जाय, ई साइकिल चोरी के घटना मध्य प्रदेश के राजधानी जनकपुर धाम के नमस्कार चौक स्थित पिठिया बाजार जाय वाला मुख्य सड़क के अछि। भोरे करीब 7:15 से 7:30 बजे के समय में एकदम आसानी से ई साइकिल चोरी कयल जा रहल अछि। ओना चोरी साइकिल के भेल छै। साइकिल चोरी आजकल सामान्य लेल जा सकैए, किएक तऽ मोटरसाइकिल आ चारि चक्का गाड़ी सब सेहो आब सहजे चोरी भऽ जाइ छै। मुदा मध्य प्रदेश के राजधानी के एकटा मुख्य चौक के मुख्य सड़क में भऽ रहल एहि चोरी के घटना गजब तरीका के छै। चोरी सहज चीज नहि होइ छै, ओहिमे डर रहै छै, त्रास रहै छै, लेकिन ई चोर एहि साइकिलके एतेक आसानीसँ चोरी कऽ रहल छै आ एकर टेक्निक एतेक गजब छै जे देखला पर आश्चर्यजनक लागत। नमस्कार चौक पर दोकान केनिहार एक गोटे दोकानदार अपन साइकिल लऽ कऽ भोरे भोरे अबै छथि, अपन दोकानके आगाँमे साइकिल लगा दै छथि आ तुरत्ते उतरि कऽ अपन दोकानके शटर खोलऽ लगै छथि। किछुए सेकेंडके बाद पाछूसँ आरामसँ मॉर्निंग वॉक कऽ रहल जकाँ ई चोर अबै छै आ ओहि साइकिलके आरामसँ चढ़ि कऽ चला कऽ लऽ जाइ छै। दोकानदार शटरके ताला खोलि कऽ पाछू देखला पर साइकिल गायब भऽ जाइ छै। दोकानदारके आश्चर्य लगै छै। दोकानदार अपन लग पासके दोकानदार सब आ घर सबमे जाकऽ CCTV फुटेजके खोज तलाशी करै छै, किएक तऽ घटना एकदम आश्चर्यजनक आ रहस्यमय रहै छै। तब ई दृश्य सब पता लगै छै। जनकपुर धाममे साइकिल चोरीके घटना सामान्य घटना भऽ गेल छै, लेकिन मध्य प्रदेशके राजधानी जनकपुर धाममे सुरक्षाके लेल आ सुरक्षा निकायके लेल ई एकटा जोरदार चुनौती आ तमाचा अछि। एहि तरहसँ सहज रूपसँ साइकिलके चोरी भऽ जेनाइ अपनेके सर सामान, अपनेके धन माल कखनो असुरक्षित अछि से बात प्रश्न करैत अछि। हमरा अहाँके साइकिल चोरी भऽ जाइए, चलू साइकिले तऽ रहै, छोड़ि दियौ, से प्रतिक्रिया हमरे अहाँके साथी भाइ सबसँ आयत। मुदा एतेक सहज चोरी, एतेक निर्धक्क भऽ कऽ ढिठैके साथ भऽ रहल चोरी एहि समाजके लेल बड़का चुनौती आ सुरक्षाके विषय छै। ई केकरो साइकिल मात्र भऽ सकैए, लेकिन जाहि किसिमसँ चोरी कयल गेल छै, समाज चोर सबसँ असुरक्षित छै से प्रश्न होइत छै। साइकिल चोरसँ पीड़ित स्थानीय व्यापारी शत्रुघ्न शाह एहि घटना पर सब केओके चाँखि राखऽ आ एहन चोर सबसँ सुरक्षित रहऽ आ चनसगर रहऽ सब गोटेके अपील करै छथि आ प्रहरीसँ सेहो एहि घटनाके, एहि चोरीके अनुसन्धान कऽ कऽ वास्तवमे तऽ सुरक्षा छै, सुरक्षाकर्मी छै से अपना अनुभूति करा देबऽ आग्रह करै छथि। अपन टेलीविजन ब्यूरो, जनकपुर धाम। आब व्यावसायिक विश्राम। छिल्ला साउनसँ शुरू भेल डेंगू रोग संक्रमण 76 जिलामे फैल चुकल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालयक अनुसार डेंगू रोगक कारण 41 गोटे जान गुमा चुकल अछि। मंत्रालयक डेंगूक संक्रमणसँ बचऽ आवश्यक सावधानी अपनाबा आग्रह कयने अछि। पछिला 24 घंटामे देश भरि आओर 10 गोटेमे कोरोना वायरसक संक्रमण पुष्टि भेल अछि। 987 गोटेक नमूना परीक्षण कयला पर पीसीआर विधिसँ 10 गोटेमे संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। आओर 76 गोटे संक्रमण मुक्त भेल भेल अछि। एहि साथ सक्रिय संक्रमितक संख्या 732 पुगल अछि। तहिना आओर 9511 गोटे कोरोना विरुद्ध खोप लगौने अछि। नेपालमे कोरोना महामारी के 12,018 गोटे जान गुमौने अछि। भारतक उत्तराखंड में भेल सड़क दुर्घटना में पड़ि कऽ कमती में 25 गोटे जान गुमौने अछि। उत्तराखंड में मंगल दिन बस दुर्घटना में पड़ल छल। स्थानीय प्रहरी बुध दिन देने जानकारी में उ दुर्घटना में पड़ि कऽ 25 गोटे घटनास्थल में जान गेल बताओल गेल अछि। प्रहरी 25 टा शव पौने आ आओर कतेको घायल अवस्था में रहल बतौने अछि। मंगल दिन भेल उ दुर्घटना बाद प्रहरी पुगल छल। प्रहरी 25 टा शव घटनास्थल में पौने आ आओर घायलक तत्काल में अस्पताल पुगाओल गेल जनौलक अछि। उत्तराखंडक पौड़ी गढ़हल जिलाक धुमाकोट स्थान में बस दुर्घटना में पड़ल प्रहरी जनौलक अछि। पछिला राति उद्धारक काज शुरू भेलो पर दुर्घटनाग्रस्त क्षेत्र कठिनाई में रहला सँ अन्हारक कारण उद्धारक काज करऽ कठिन भेल प्रहरी जनौलक अछि। दुर्घटनाक कारण अनुसंधानरत रहल प्रहरी जनौलक अछि। ओ पहाड़ी इलाका में एहि सँ पहिने सेहो बस दुर्घटना भऽ रहल प्रहरी जनौलक अछि। बेस, तऽ अपन समाचार अखन के लेल एतबे। अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।